पर सुनू ने, आब पहिले कहूँ जे ई सब की करे लागलखिन अंदर? मखान बाहर। मखान के खर्रा बाहर ना जे कहै छै। बाहर ना खर्रा। खर्रा ले कते आदमी अनलियै से? ई 22 गोटा छै। 22 आदमी। कते रुपया दै छै डेली के? जे अपन जौन। 150 रुपये किलो देलियै बाहर ना। 1 किलो के 150 रुपया। 150 टका। मिथिला के जे मखान होइया से ई सब निकाले ला जा रहल छथिन अखन। देखियो ई सब अहाँ के दरभंगा जिला से एला है सब गोटा। देखियो देखियो सबके, देखियो केना निकालै छै सब। देखै छियै दरभंगा से 22 आदमी आयल छथिन। ई अहाँ सबके बहुत अद्भुत चीज हम देखा रहल छी। ई चीज अहाँ सबके जल्दी नहि। देखियो केना खर्रै छै। देखियो हैया, देखलियै? देखियो मखान जे ओ जे राखि रहल छथि ओ मखाने छै। देखियो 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 देखियै, ई सब एक्सपर्ट भेला। देखियो देखियो, देख रहल छियै ई मखान। ई शायदे जीवनमे कहियो देखने हेबै, हमहूँ नहि देखने रहियै, हमहूँ पहिले बेर देख रहल छी। कते नवका बजा देखने हो नहि हेतै, अगर देखबो नहि करतै बाहर वाला सब। हँ, ई देखे नहि सकैया ई चीज। देखियो हुए, देखियो, देखै छियै? देखियो देखियो हैया से देखियो। अखन जे अहाँ हिनका सबके दरभंगा से बजलियै सबके इम्हर दरभंगा जिला, मतलब सब नहि कऽ सकैया ई काज। नहि, सब ठाम के मलाह बुते नहि कयल हेतै। सबके मलाह बुते नहि भऽ सकै। तऽ ई सब उएह काजे करै छथिन। इएह। अगर एक हंडी मानि लिअ जमा कऽ लेलकै तऽ कते पाइ भऽ जेतै? बढ़िआँ हंडी में कम से कम 10 किलो हेतै। 1500 रुपया भऽ जेतै। 1500 रुपया भऽ जेतै। एक हंडी कहिए लेतै से हमरा बुझाइ। हँ, तऽ 1500 टका हेतै, 150 रुपये किलो दऽ देलियै। 150 रुपये किलो। किलो हम दऽ देलियै।